Back to my YouTube channel. अहाँ सबके हमर यूट्यूब चैनल में स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै। तऽ आइ छी नेपाल के हैप्पी न्यू ईयर। तऽ सब आदमी के हमर तरफ से, निशा घर के तरफ से हैप्पी न्यू ईयर। तऽ आइ सतुआइनो छी, तऽ देखू सत्तू बाद लऽ के चलि आयल छथिन पतिदेव, राइते लऽ के एलखिन। तऽ आब हमसब पहिने भगवान के भोग ला सतुआ निकालबै, तकर बादे एम्हर शुरुआत होतै। तऽ भगवान के लागी सतुआ निकलि गेल आ एम्हर बना रहल छथिन सब ला घोरा सतुआ के। एम्हर नून सेहो रखल जाउ भोरे भोर। पतिदेव बना रहल छथिन सतुआ के। हरियर मिरचाइ सेहो ऐड कऽ सकै छी, जिनका सबके करू नीक लगै छै। हमरा घरमे तऽ जनबे करै छै, करू कोइ नहि खाइ छै। तऽ हमसब प्याज देलियै, काला नून, ओकर बाद नून आ हल्का चाट मसाला सेहो रखबै आ ओकर बाद नेमो सेहो गरतै। तऽ देखू, मुँह पहिने गाड़ि दे रहल छियै। बहुत आदमी पानिओमे गरै छथिन, पहिने गाड़ि दे रहल छथिन। तऽ बहुत लोकके चीनी धऽ कऽ सेहो सतुआ खाइ छै। हमर बड़का बौआके नीक लगै छलै चीनी धऽ कऽ। ओ तऽ या नहि, एखन नानी गाममे है। आ भगवानके हमरा सबके भोग लगै छै चीनिए दऽ कऽ। तऽ कमेंट कऽ के कहब, किनका सबके एहन सतुआ नीक लगै छै कि घोटा रहल यऽ। कनि कनि बाजऽमे सबके गलती भऽ जाइ छै। आ हमर बेटाके देखू, एहिमे सतुआ बाबू पियाब आगू। कथी खाली मोबाइल? नया सालों के दिन मोबाइल, एकरा सबके खाली मोबाइले चाहिए और कुछ नहीं। बेटा के लऽ चलतै छोटका के पकड़ि तोहर बेटा। तोरा बाबू सतुआ एना नीक लगे कि चीनी धऽ कऽ? एकरा एकरा प्याज दऽ कऽ नीक लगै छै, ई चीनी दऽ कऽ नहि खाइ छै। हमर बड़का बौआके बड़ नीक लगै छै। तऽ देखू, ई सतुआ रेडी भऽ गेल। सतुआ केहन लगैया? टेस्टी? पियो, नीक लगै छै ने हमर बेटाके? ए दादा, सतुआ पिया तुम। देखो, अपन दादा से गप करै छै। नहि पी लेलकै। हम दूध रोटी खेलियै आ तिनका देबै पीबै। है ना, हम तऽ बिस्कुट। तऽ आइ जुड़ शीतल छी, 2 गते, बैसाख 2 गते। तऽ हमर वीडियो कंटिन्यू करि रहल छी। तऽ आइ बसिया पानिके रहै छै जुड़ाबऽके। तऽ बसिया पानिसँ जुड़ाबऽके रहै छै, देहरी सबमे धरऽके रहै छै आओर बसिया भात जे रहै छै। तऽ एके गतेके रातिमे भात रखने रही बसिया, आइ बसिये भातके चढ़ाबऽके रहै छै। तऽ से सब भऽ गेल छै। तऽ देखू, माँ हमरा जुड़ेलखिन आओर देहरियो सबमे हम जे बसिया पानि सब चीज जुड़ेने छली, से सब वीडियो हम बनेने छलियै। लेकिन आइ बहुत बड़का गलती भऽ गेलै बौआ बुते, ओ वीडियो डिलीट भऽ गेल। ओ वीडियो तऽ हम नहि राखि सकलियै जे बड़ी सब बनाबऽके। आइ तऽ जानबे करै छियै, बड़ी सब बनै छै, बहुत चीज होइ छै। तऽ अपना सबके मिथिलाञ्चलमे बड़ी कढ़ी तऽ हेबे करै छै आओर तरुआ सब। आइ सब ठाम सब चीज होइ छै, ई पाबनि वहीके रहबे करै छै। तऽ हम सब चीज वीडियोमे कंटिन्यू कयने छली। लगभग 5 मिनटके वीडियो हम बनेने छलियै, से वीडियो बौआ बुते उड़ि गेलै। आब की कऽ सकै छियै, बहुत ओ भऽ रहल छै। तऽ जे बादके छै, बनि गेलाके बहुत ओकर बादके किछु वीडियो सब रहि गेल छै, तऽ ओ वीडियो हम देखाबै छी। जेना आइ जुड़ शीतल छै, तऽ आइ टिकला लऽ कऽ गौर पूजतै, हाट बाट पटेतै, सेहो सबके हम वीडियो बनेने छी चढ़ाबऽके, से सब छै। लेकिन माँ सब जे जुड़ेलखिन आओर मौसी सब, हमर मौसी साउस सेहो आयल छलखिन जुड़ाबऽला, हम बौआ सबके जोड़ी, से सब भोरमे का वीडियो उड़ि गेल ताहि दुआरे। तऽ जे बचल छै से भी। अखन खाना बनि गेल हमर सब चीज, तऽ आब हम जा रहल छी नहाय। अखन 9:30 9:45 होइए तऽ हम नहाय जा रहल छी, कियाकि आइ नहाके हमरा सबके घाट वाट सेहो पटाबऽके रहै छै एहि टिकला लऽ कऽ, आ गौर सेहो पूजबै टिकले लऽ कऽ। गौर जे पूजै छै ओहिमे नवेद्य दै छै, तऽ आइ टिकले रखतै नवेद्य। तऽ हम अहाँ सबके देखबै छी घाट वाट केना पटबै छी, घाट वाट केना पटबै छी सेहो देखायब। तऽ ई टिकले लऽ कऽ पटतै, तऽ हम देखबै छी ओहि वीडियोमे, कंटिन्यू रहू। तऽ ई घाट वाट भीजले कपड़ामे पटायल जाइ छै, तऽ ताहि दुआरे हम अपन भीजल छी। तीन बेर पटायके रहै छै, तऽ हम पटा लेली टिकला लऽ कऽ। तऽ आब गौर पूजबै। भऽ गेली नहा धुआके रेडी भऽ चुकल छी, तऽ आब जा रहल छी गौर पूजा लागी। तऽ गौरके बारेमे कहने छली तखन टिकलासँ नवेद्यके टिकला आओर चीनी एहिसँ गौर पूजते आइ। तऽ हम गौर पूजि रहल छी। देखू पतिदेव जुड़ा रहल छथिन आब बौआके। नहा के के जुड़ाबै छै? नहा धुआ के नहा लेलाके बाद अहाँ आउ जुड़ाबऽ लागी। देखलियै नहा लेने छी तब पतिदेव जुड़ेलखिन, चलि गेल छलखिन बीचमे ऑफिस, ताहि दुआरे। तऽ एखन आब गौर पूजै छी तऽ देखबै छी। देखू 3 बेर गौर पूजा के रहै छै। तऽ हमरा सबके फूल जे चढ़ै छै गौर पर, तऽ एना कऽ कऽ हमे तऽ गौर। तऽ एहि 2 भागमे नवेद छै आ गौर छै, तऽ पूजि रहल छी। पूजि लेली, तऽ आब एहिमे फूल छै, तऽ हाथके एना कऽ कऽ चढ़ै छै हमरा सबके फूल। गौर पूजि लेली। तऽ अभी एहिमे का जे नवेद्य रहै छै ई अपना के खायके रहै छै, आओर पतिदेव दुइए आदमी खा सकै छथिन हमरा सबमे। तऽ हम दहिना साइडके पतिदेव खेथिन, ई बामा साइडके हमरा खायके रहतै। तऽ ओ के गौर पूजा गेल, तऽ हम चढ़ेबो करब सेहो देखब। तऽ आइ जुड़ शीतलके दिन, एहि लए हमरा सबके टिकली लऽ कऽ पूजाइ छै। अखन लेट भऽ गेल छलै, तऽ जल्दी जल्दी हम गौर पूजली, तब नीक जकाँ विस्तारमे वीडियो नहि देखा सकली, तऽ कोनो दिन वीडियो बना के देखायब। तऽ आब चढ़ावला चलि एलियै, एकेमे धऽ कऽ सब चीज सानि दै छै। ताहिमे देखू बसिया भात पानि बड़ी, देखू हमर बड़ी कते नीक बनलैए, फुलि गेल बेसी। बड़ी सेहो राखि देली। तऽ सोहिजनके तरकारी, भिंडीके कनि भुजिया बनेने छली, आलू बैगन कदीमा केरा जते चीजके तरुआ छलै से सब एहिमे राखि देली। आओर ई आमके चटनी पर माँ तेल लगा देने छलखिन, तऽ हमरा सिन्दूर लगा, ताहिमे सिन्दूर तेल लगेने छथिन, ताहिमे सिन्दूर पहिने लगा कऽ तब पत्ता रखब। सानल भात ई साग पापड़ खीर हमरा सबके होइ छै, खीर आ पूरी। नीचा बालू कतबो धोइ छी बाद देखै छी पछाड़ी मारे करतै, सब खराब भऽ गेल। कतबो झाँपि देबही तऽ तैयो ओहिसँ नहि अथी लागै हट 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 हट। रुक खिचते नहि रहै छै। सबमे तेल माँ लगा देने छथिन ने, बस। पापा सिर्फ मेरे सामने चूहे हैं, बाकी दुनिया के सामने शेर है शेर। मैं तो नहीं मानती। चलो दिखा दो तो। तेरी हिम्मत कैसे हुई मेरे बच्ची को हाथ लगा? तभी आदमी कहता है, जल्दी करो, मुझे ऑफिस में जाना है। सुनो। लगा सकते इस दुनिया में हमारा जुआ कौन है? ऐसा भी कुछ होता है क्या? रुको, मैं तुम्हें अभी दिखाता हूँ इस दुनिया में जो भी मेरा अगली बार मेरा जुड़वा सामने आ जाए। विशाल देवी। तेरा जुड़वा तो पापा निकला, अब मेरी बारी। मेरा जुड़वा तो बहुत बड़ा पहाड़ होगा। जादुई बम, मेरा जुड़वा सामने आ जाए। माँ घरके देरी पर भऽ गेलै। मैं फेंक दूंगा। ओहिमे मोबाइल बंद कऽ कऽ सिर्फ रुपया। जुआमे सुतै छी। रहल अहाँ 5 मिनट के वीडियो इहे बना। कहलियै सब तर चढ़ा देलियै। आब हमसब जा रहल छी। सब चीज भऽ गेलै तऽ खाना खाय लागी। तऽ पतिदेवके पहिले खाना परसै छी। माँके, माँ खा रहल छथिन। कते प्रकारके खाना छै। पतिदेवके खाना लगा देने छी। ओहिमे भात, साग सब छै। ओहिमे सब तरुआ, भुजिया, फुलौरी आ एम्हर सोहिजन के तरकारी आ बड़ी करी। पतिदेव के आगू कते भरल छै। खीर छी, अखन दही छूटि गेलै। या या शुरू कर मखाना। नहीं, नहीं खाओ। चुप रहू। एते भोर से मेहनत कऽ के बैसल छी अहाँके। तब हम सब खाना खा रहल छी। तो फिर ये कौन है?